मैथिलीक समस्त सिनेही अनुरागी श्रोता के राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रा में आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष साहित्यिक यात्रा के नव कड़ी लऽ कऽ अपना मैथिलीक सिनेही चैनल पर यूट्यूब के माध्यम से उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे साहित्यिक यात्रा में हम रचना लऽ कऽ एलहुँ हँ, ई रचना अपना मैथिली साहित्यक कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी के छियनि। हम एहिसँ पहिलेयो श्री राजकमल चौधरी जीके कए गोट रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। सब रचनाके पश्चात अहाँ सब अपन अपन प्रतिक्रियासँ हमरा अवगत करेलहुँ। राजकमल चौधरी जीके बारेमे हम बतेने छी, प्रायः कए गो एपिसोडमे बतेने छी। ओ अपना समाजमे अपना परिदृश्यमे जे किछु भी देखै छलखिन ओकरा ओ कलमसँ लिख दै छलखिन। हुनका ककरो कोनो तरहके ओहिपरमे पर्दा ओ नहि दै छलखिन। जे हकीकत रहै छलै, जे एकटा लेखकके धर्म होइ छै, ओ लेखकके धर्मके ओ निभाहैत अपन ओ जतबे दिन रहलखिन एहि मृत्यु भुवनमे, ओ बहुत नीक जकाँ जे छै से मैथिली साहित्यके, हिन्दी साहित्यके, बंगला साहित्यके समृद्ध केलखिन। ई आजुक जे ई रचना अछि, ई छियै तऽ मैथिली साहित्यके रचना, परञ्च ई बंगला पृष्ठभूमि पर छै। अपना मिथिलाञ्चलके ओहि टाइममे की दशा छलै, 1955 और 57, 1950 और 60 के बीचके ई छियै रचना। 55 और 57 के बीच ई लिखल गेल छै और वैदेहीमे ई रचना छपल छलै 1957 मे। तऽ तैँ लए कऽ अनुमानेसँ हम कहि रहल छी जे ई रचना जे छै 55 और 57 के बीचके छै। ओहि टाइममे राजकमल चौधरी जी संघर्ष कऽ रहल छलखिन कलकत्तामे, और कलकत्तामे जे छै से हुनकर बहुत संघर्षमय जीवन छलनि। तऽ ओहि टाइममे अपना मिथिलाञ्चलके जे दशा छलै, अपना मिथिलाञ्चलमे बहुत ज्यादा गरीबी छलै। बहुत गरीबीके कारण लोक जे छै से अपन जीवन यापन ओहिठमा कलकत्तामे जे छै से कोनो ने कोनो काज कए कऽ जे छै से अपन जीवन यापन जीबै छलै। ओहि कालक जे छै से हमरा एकटा अपन अपना अपना जीवनमे एकटा चीज हमरा याद अबैए। हमर ग्रैंडफादर सेहो कलकत्तामे रहै छलाह। ओ हालाँकि हुनका जे छै से बढ़िआँ जॉब छलनि, ओ पोस्ट ऑफिसमे रहथिन, पोस्ट मास्टर रहथिन। तऽ ओ जे रिटायरमेन्टके बाद एलखिन तऽ ओ ओहि टाइममे तऽ बड्ड नेना छलहुँ, बड्ड छोट छलहुँ, परञ्च ओ किछु किछु खिस्सा सब जे कहै छलखिन तऽ ओ खिस्सा सब जे छै से राजकमल चौधरीके जहन रचना सब पढ़लहुँ हँ तऽ ओहिमे किछु किछु जे छै से हमरा मिल गेल। तऽ आइ ओही चीजके देखैत हम अहाँ सभक समक्ष ई अपना मिथिलाञ्चलके लोकसब ओहिठाम जे रहै छलखिन हुनकर सबके की कलकत्तामे स्थिति छलनि, ओहि सबके देखैत आइ एकटा रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छै मुग्धा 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 विमुग्धा। एक बेर फेर सुनि लेल जाउ, मुग्धा विमुग्धा। तऽ बेस लेल जाउ, रचना कनि पैघ छै, नमहर छै, समय रहतै तऽ फेर बादमे बातचीत हेतै। धर्म, नैतिकता, असंख्यता, सहस्र देवी देवता देवता आदि समाजक हाथक साधारण हथियार थिक। आन किछु नहि, मात्र व्यक्तिके वध करबा हेतु समाज धर्मक गीत गबैए, नैतिकताक माला जपैए, देवी देवता पर पुष्पहार सजबैए। स्टूडेंट लाइफ छलनि शायद ओहि टाइममे जे छै से हुनका नौकरी चाकरी शायद नहि भेटल छलनि। तऽ किछु विदीर्णता रहै छै लोकके, जखन स्ट्रगल करै छै स्ट्रगलरके मनमे जे छै से बहुत तरहके विदीर्णता रहै छै, तैँ ई बात सब लिखलखिन। नहि जायब, नहि जायब हम कथमप कालीघाट नहि जायब, कालिका महारानी दर्शन, कालिका महारानीके दर्शन नहि करब, भगवती छथि अथवा नहि हमरा एहिपरमे सन्देह अछि। नहि कमल जी, एना नहि कहियौ, भगवती तऽ आदि देवी थिकी। पंडित जी कान पर हाथ रखैत मुद्रामे बजै छथि। आब एहिठमा ई पंडीजी जे छथिन, इएह पंडीजी मैथिल छथिन आ हिनके इर्द गिर्द ई पूरा कथाके जे छै से पृष्ठभूमि घुमै छै। बेसी ध्यानसँ सुनबै। ई पंडितजी बड़ बेस लोक, पहिने गामेमे कोनो संस्कृत स्कूलमे छलाह, आब गाम घरमे अंग्रेजी हिंदी, आब गाम घरमे अंग्रेजी हिंदी त्यागि कऽ संस्कृत के पढ़त? लंग लकार लिट लकारसँ भारी उच्चारणक आन कोनो वस्तु नहि। गामक लोक संस्कृतके हल्लुक बुझऽ लगलै। तैँ लए कऽ सब परिवार कलकत्तेमे रहै छथि। परम सुन्दर 3 पुत्र, 10, 12, 8 वर्षक, 2 कन्या सेहो, एकटा विवाह योग, दोसर 6-7 वर्षक, पत्नी अपूर्व सुन्दरी, संस्कृत काव्यक पद्मिनी नायिका जकाँ 5 संतानक माय छथि। से न देह दशासँ आ न बात व्यवहारसँ न गप सपसँ बुझऽमे अबैए। पंडीजीके जे पत्नी छथिन हुनका बारेमे लिखलखिन हँ। 2-4 माससँ कोनो सेठ कोनो ऑफिसरके भागवत पुराण बचबाक इच्छा नहि भेल छै। नहि कोनो यज्ञ हवनक आयोजन कतहु भेलैए। पण्डितजी आइ काल्हि किछु उदास रहै छथि, बेसी काल बासासँ बाहरे। बासा पर रहता तऽ दूधवला बकियौता, दूधवलाके बकियौता, मकान मालिकक किराया, टोल टोल पड़ोसियाके पैँच खोँचि, बनिआ दोकानक उधार, सभटा हुनका सुनऽ पड़तनि। एक दिन सुनलहुँ जे परिवारके गाम पठा रहल छथि, अपने गंगा सागर अथवा जगन्नाथपुरी दिस जेता। एक बार एक बेर कोनो सेठाइनके सङ्गे जगन्नाथपुरी गेल छलाह, मासे भरिके हेतु एके मासमे मोटाके साँढ़ भऽ गेल छलाह पण्डितजी। आ सङ्गहि 200-400 टाका सेहो ओ लऽ कऽ आयल छलथि। दोसरे दिन अक्षय यौवना पण्डिताइन बजली, हमरा बिना कि हुनका एको क्षण कतहु नीक लगतनि? महा घसल्ली लोक छथि, कोनो काज काज धाज तऽ करता नहि, भरि दिन हमरे लगमे गप हँकैत रहै छथि। एक बेर रातुक 2 बाजल छल, अपन कोठलीमे पड़ल वर्ण रत्नाकर देखैत छलहुँ, निन्न नहि होइत छल। हकासल पियासल डरायल जकाँ अलबरवाली सीढ़ीसँ नीचाँ उतरली। कमल बाबू, कमल बाबू, ई आ अलबरवाली पण्डितजीके कनियाँ छथिन। कमल बाबू, कमल बाबू कए कऽ ओ हमरा चिकरलथि। कोठलीसँ बहरेलहुँ, आङनमे ओ ठाढ़ छली, एके वस्त्रमे सौंसे देह झपने, जारे थरथर कँपैत। एखन धरि ओ नहि आयल छथि, भोरे उठिकऽ बालीगंज दिस गेला। हमरा डर होइए, घरमे असगरे छी, अहीँ कहू हम की करियौ? भोरे किछु जलखै नहि भेलनि तैँ खिसियाके चल गेलथि। हम जलखै की दितियनि? घरमे किछु रहए तखन ने हम अपन हाथ पैर पकाके दितियनि। पंडिताइन एहि प्रश्नक उत्तर पंडिताइनक एहि प्रश्नक उत्तर हमरा सङ्गमे किछु नहि छल। आब सुनियौ ई गरीबीके मार्मिक चित्रण। ओहिठमा प्रवासमे पंडीजी छथिन, परञ्च ओहिठमा एतेक हिनका जे छै से संघर्ष करऽ पड़ै छनि। दोसर दिन साँझखन पंडितजी घुरला तऽ पत्नीके हाथमे 3-4 टा 10 टकही नोट राखि देलथिन। पाछू केदन कहलक जे पंडीजी अपन जेठकी कन्या कोनो ट्राम ड्राइवरके हाथे बेच रहल छथि। रेवती, पंडीजीके बेटी रेवती बड्ड विशेष सुन्दर नहि अछि, वएह जेठकी कन्या, जेठकी बेटी छथिन रेवती। मुदा तैयो की ओकर बियाह रामशरण लाल ट्राम ड्राइवरसँ हेतै? मैथिल कन्या एहन मत्स्यगंधा, गौतमी, कुंती, अहिल्या आदिसँ आगू नहि बढ़ि सकैत अछि। भगवती तऽ आदिदेवी थिकी, हुनका विषयमे अभक्तिक कथा नहि बजबाक चाही। कमलजी, रवि दिन हमरा सङ्गे चलू कालीघाट, पंडीजी पुनः हमरा कहै छथि। लम्बोदर, असल नाम लम्बोदर, सदिखन बड़ बजैत रहैत अछि, तेँ लोकक धयल नाम लम्बोदर। किया चुप रहता? एखन करम धरमके गप छोड़ू, 4 बाजी ताश चलऽ दियौ। वएह बैसारी लोकसभ तऽ वएह करै छथि। राइटरो ओहिना छलथि, ओहि टाइममे स्ट्रगल कए रहल छलथि, कोनो काज छलनि तऽ बैस कहलखिन 4 बाजी ताश चलऽ दियौ। हम आ लम्बोदर एक दिस, पंडीजी आ दुखराम बाबू दोसर दिस। 16, 17, 18, 20, डबल रीडबल डिक्लियर, रंगसर लाल कारी सेट, पंजा सेट, चौका सेट। पंडीजी बेमानी जून करियौ, हे हे कमल बाबू रंग बदलि देलियै, एना नहि होयबाक चाही। सिंगल हैंड चोर पकड़ा गेल, वाह नीक बढ़िआँ। ई ताश खेलक जे छै से ई सब बात चललै ओहिठाम। पुबरिया घरसँ लम्बोदरक साउस बजै छथि, चौधरी आब स्नान किया नहि करै छी? बड्ड अबेर भऽ गेल, ड्यूटी पर नहि जेबाक अछि की? लम्बोदर स्टेट ट्रांसपोर्टमे कंडक्टर छथि, 75 टका प्रतिमाह वेतन, 100 टका ऊपरी आमदनी, धर्मपत्नी आ आजु सासुक सङ्गे रहै छथि। एतबो आमदनी अगर ओतऽ होइ छलै तऽ लोक बुझै छलै जे हमरा बढ़िआँ आमदनी होइत अछि। एतेक ज्यादा ओहिठाम बिहारके लोकके जे छै से कम पैसा पर काज करऽ पड़ै छलै, आ ओहो परिवार लऽ कऽ। दुखराम बाबू पहिने गंजी मिलमे मिस्त्री छलाह, नौकरी छूटि गेल छलनि। एहि बेलियाघाट मैथिल मेसमे भोजन करै छथि, तकै छथि कोनो नव चाकरी। दरबानसँ भनसिया धरिक सब काज करबाक लेल प्रस्तुत। दरबानोके काज या भनसियाके काज ओहिठमा मैक्सिमम जे छै से अपना ओतुका लोक जे गरीबीके कारण जाइ छलै तऽ भनसियाके काज बेसी करै छलै या दरबानक काज बेसी करै छलै। दरबान वा भनसियाके जे भी काज हुनका भेटतनि से ओ कऽ सकै छथि। मेसक भनसिया खेपन मिसर भानस करैत एकटा गीत गाबि रहल छथि, धिया छोड़ू ई नौकरिया, चलू घुरिके अपन गाम, पिया चलू तिरहुत गाम। देखियौ याद अबै छै लोकके जरूर, परदेशमे जखन बड़ कष्ट होइ छै तऽ अपन गाम याद अबै छै, परञ्च गामोके तऽ ओहि टाइममे 55 यानी 50 से 60 के बीचमे जे छलै से गामोके हालत बहुत गड़बड़ छलै। खेपन मिश्रक नायिकाके कलकत्ता नहि नीक लगै छनि, ट्राम बसक भीड़ भाड़, धर्मतल्ला स्ट्रीटक उच्चाटालिका, एस्प्लेनेड मैदानक विस्तार, चिड़ियाखानाक कृषकाय जीव जन्तु, ढाकुरिया झीलक छह छह करैत माछ, लचका पुल, पुल पर बैसल निर्लज्ज स्त्री पुरुषक अगणित जुगल जोड़ी, हँसी ठहाका, मुस्की, लाउडस्पीकरसँ गरजैत गीतनाद, अभद्र वस्त्र परम अभद्र जकाँ पहिरने विदेशनी नारीक दलक संग। कलकत्ता श्रोतागण ओहि टाइममे जे छलै से ज्यादा मॉड छलै, बहुत एडवांस छलै, बम्बईसँ ज्यादा एडवांस छलै कलकत्ता। कलकत्ता शहरके जे छलै से ओहि टाइममे जे फिल्म नगरी कहि सकै छियै, फिल्म नगरी सब सेहो छलै ओहिठाम। खेपन मिश्रक नायिका सुदूर मिथिला प्रान्तक कोनो गामक कोनो टोलक कोनो आङ्गनक नारी थिकी। उखड़ि समाट ढेकी चूल्हा जाँतसँ बान्हल नारी, गृह देवता, कुल देवता, पति देवता चारू कात प्रदक्षिणा दैत रहऽवाली नारी, माथक सिन्दूर आ हाथक लहठीक जहलखानामे बन्द नारी। एकर ठीक विपरीत थिक कलकत्ता। मुदा कलकत्ता नहि, रेवती आ खेपन मिसर आ पंडितजी आ अलबरवाली आ बेलिया और बेलियाघाटा मैथिल मेसँ गप कहबाक अछि। 1857 सिपाही विद्रोहक समयमे बनल काल्हिए धँसि जायत एहन शारीरिक स्थितिक एकटा दोतल्ला भवनमे स्थित अछि ई मेस, ई बासा। आब सुनि सकै छियै कतेक जीर्ण शीर्ण घरमे ई सब रहै छलखिन। ओहिठमा ओ मेस छलै, ओ 1857 यानी 100 साल पुरान छलै। दोतल्ला पर रहए एकटा बंगाली परिवार, माय, दूटा वयस्क पत्नी, दुनू कोनो स्कूलमे मास्टरनी, एकटा बालक सुबेश। पंडीजी सेहो अपन परिवारक संगे दोतल्ले पर रहै छथि। निचला तल्लाके एकटा कोठलीमे लम्बोदरक परिवार, बचल 3 कोठलीमे ई मैथिल मेस आ मेसक सदस्य लोकनि रहै छथि। जखन लम्बोदर कारीक दूटा सेट बाहर कऽ दैत छथि तऽ तैँ स्नान करय विदा होइत छथि। पंडीजी आ दुखराम चौराहा पर पान खा जाइत छथि। हम खेपन मिसरसँ गप करऽ लगै छी। सरकार, भानसमे कते देरी अइ? हड़बड़ाउ नहि, 10 मिनटमे थारी लगा दै छी। हमर कोन दोख कमल बाबू, भानस तऽ भोरे भेल रहिता, मुदा करू की, कोनो मेम्बर टका दैते नहि छै। सब टका प्रबोध बाबू दै छथिन। मेम्बर सब आनन्दसँ खाइए, नौकरी करैए। प्रबोध बाबूके 4टा आदमी एखन मेसमे खा रहल अछि। चारू निरर्थक लोक, नौकरी नहि छनि तऽ प्रबोध बाबूके कपार पर बैसल छथि। एहि तरहके इएह खिस्सा हमरा जे छै से हमर ग्रैंडफादर कहने छलथि जे हम चूँकि कमाइ छलियै, हमरा चूँकि सरकारी नौकरी छल तऽ गाम घरक लोकसब जे छै से ओहिठमा चलि जाइत तऽ सबके हमरा जे छै से मेंटेन करऽ पड़ै छलै। तऽ वएह चीज हमरा याद आबि गेल छल, तेँ ई कथा अहाँ सबक समक्ष राखि रहल छी। चूँकि मैथिलके छुअऽवला ई कथा छै। प्रबोध मामा लोकके कपार पर बैसा किया दै छथिन, कोन लाभ, से तऽ अहाँ हुनकेसँ पुछियौन। अपने 400-500 टका कमाइ छथि, एतबामे तऽ स्वतंत्र डेरा लऽ कऽ सपरिवार रहि सकै छथि, सुखसँ आनन्द कऽ सकै छथि। मुदा प्रबोध बाबूके तऽ स्वभावे तेहने छनि, बसामे केओ भूखल नहि रहए, न सहल केओ रहि सकैए, हिनका देखले नहि जाइ छथि। ई गप खेपन मिसर ठीके कहि रहल छथि। हम कलकत्ता अयलहुँ तऽ पहिने ई धारणा बना लेने छलहुँ जे एहि विशाल जनमहानगरीमे केओ ककरो सहायता नहि करैत छैक आ एहि धारणाके बले कोनो मित्र, कोनो सम्बन्धी, कोनो अपेक्षितक डेरा पर नहि गेलहुँ। छपरिया ठेलावलाके गाड़ी पर छपरिया ठेलावला सभक सङ्गे एकटा खोलाबाड़ीमे हम ठहरलहुँ। खोलाबाड़ी खपरा, टाट, काँच, ईटाके बनायल ओहि तरहक गृहमे के कहल जाइत छैक, जाहिमे जहलखानाके वार्डक स्थितिमे 25-30 परिवार रहैए। सम्मिलित घर, सम्मिलित ओसार, सम्मिलित भानसगृह, सम्मिलित पानिक कल, सम्मिलित सर्वहारा जीवन। एके कोठलीमे साउस पुतोहु बाप बेटा जीवनक दिन राति बितबैए। लाज धाक संकोच कथुक बन्धन नहि। एतेक छलै मार्मिक दशा ओहिठमका, एहिठमका प्रवासी लोकसभके। छपरियो तऽ मानि लिअ बिहारिए छल, परन्तु ओसभ खोला घाटवलामे केना रहै छलै, ओहिठमका जीवन केना जीबै छलै, सएह चीज ओहिमे वर्णन केलखिन हँ। सत्य, लाज आ पर्दाक बंधन सामंतवादी युग आ ऐश्वर्य परंपराक बंधन थिक। दरिद्र के लाज कियाक हेतैक? शरीरक अंग अंग नुकेबाक प्रयास, भीतरसँ केवाड़ किल्ली ठोकि कऽ नारीके बंद करबाक प्रयास, घोघट, साड़ी, कंचुकी, साया ब्लाउजक प्रयास, सभ्य भाषा, सभ्य बोल, सभ्य सुसंस्कृतज्ञाक प्रवास धनिक व्यक्ति सभक प्रयास थिक। संस्कृति आ सभ्यता दरिद्रक सम्पत्ति नहि, धनिकक विलास साधन थिक। ओहि खोलाबाड़ीक जीवनमे रहि आत्माक सबटा संस्कार, शरीरक सबटा मर्म धो पूछि रहल छलहुँ कि एक दिन हावड़ा जंक्शनक जनसंकुल भीड़मे भेट गेला प्रबोध मामा। पुछलनि, कतऽ ठहरल छौ कमल, कतऽ तू ठहरल छह? किछु उत्तर नहि देलियनि। चुपचाप हुनकर पहलवान सन महाकाय शरीर, अर्ध खल्लाट कपार आ आँखिमे सदिखन झरैत स्नेहक ज्योतिके देखैत रहलहुँ। प्रबोध मामा कोनो दूरके सम्बन्धमे हमरा मामा लगैत छथि, बड्ड दूरक सम्बन्धे, तैयो हमरा पर एतेक स्नेह भेलनि जे तखनहि हमर सूटकेस आ ओछाओन अपना बासा पर ओहि खोलाबाड़ीसँ उठा लेलखिन। देखियौ, प्रबोध बाबू जे छथिन एहिठमा से जस्ट हमरा ग्रैंडफादरसँ मिलै जुलैवला हुनकर चरित्र छनि। हमरो ग्रैंडफादर एहि तरहके जीवन कलकत्तामे बहुत गोटाके उपकार ओ केलखिन, तऽ ओ खिस्सा सब अपने कहै छलखिन, तऽ वएह चीज एतऽ हमरा देखऽमे आबि रहल अछि। कमल बाबूके सेहो खोलाबाड़ीसँ जे छै से एहिठमा अनलखिन वएह प्रबोध बाबू। तखने खट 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 सीढ़ीसँ उतरि कऽ आबि जाइए रेवती, पंडीजीके कनिया रेवती, बंगला ढङ्गसँ डाँड़मे बान्हल छपुआ नुआ, उजरल पुजरल केश, सौंसे पीठ भाग पर उतरल, तुरन्ते सुतिके उठल हो एहन आँखि, काँचक सस्त 3टा हरियर पियर चूड़ी, भनसाघरक ओसार पर ठाढ़ि बाजल, सरकार एकटा दुअन्नी दियौ, माय मंगैया सुनर कका लेल माछ एतेक। नहि नहि छैक दुअन्नी, रोज रोज दुअन्नी चौअन्नी कतऽसँ हम लाउ सरकार? हँ, अनमनस्क जकाँ बजैत छथि। सरकार दुअन्नी दऽ दियौ, मायके नहि देबै तऽ हमरे दिअ, प्रबोध कका एता तऽ हुनकासँ लऽ के अहाँके हम घुमा देब। रेवती कहलकै, सुनर ककाके माछ नहि हेतनि तऽ की कहता? जेबीमे हाथ दैके चेष्टा करैत हम पुछैत छियनि, 2 आनासँ कोन माछ भेटतै? 2 आनासँ भेटतै झिङ्गी, गरचुन्नी, गरै, इचना। मुदा अहाँके पैसा नहि लेब कमल भैया, अहाँके तऽ अपने कोनो चाकरी नहि यऽ, बाजल रेवती। मुदा जखन पातर पातर आङ्गुर पर चौअन्नी राखि देलियनि, रेवती किछु विचारैत, किछु चिन्ता करैत, किछु बिहसैत सीढ़ी पर चढ़िकऽ ऊपर चलि जाइ छथि। रेवतीके गेलाक पछाति किछु काल धरि हम बैसल रहै छी, फेर उठिकऽ कोठलीमे अबै छी। एकटा चौकी पर अछि, कम्बल तोशक ओछाओल, चद्दरि नहिए, तकियाके खोल नहिए, जीवने जकाँ न्यून अछि ओछाओन। सिरमामे किताब सब पसरल अछि, अर्नेस्ट हेमिंग्स फिएस्ता, अपन कविताक पोथी, 1-2टा कॉपी। खिड़कीक ओहि पार पानिक पाइप पर नुआ खींचैत केओ नेपाली स्त्री सस्वर गीत गाबि रहल अछि, अपन देशक गीत, अपन गाम घरक गीत, वन निर्झर लता कुंजक गीत, प्रेमक गीत। नेपाली युवतीक बाप आबिके पूछैत छैक ओकरासँ, ओकर ओ जे गीत गबै छै से ओ किछु एहि तरहके प्रेमालापवला गीत छै, ओ सब ई गबै छै। चाह 2 आना कप, भात 4 आना कप, कैप्टन सिगरेट 11 आना पैकेट, युवतीक शरीर। आब देखियौ, एहिठाम व्यभिचार सेहो होइ छै अभावके कारण, आ ओ नेपाली सब जे छै से व्यभिचारणीके जीवन जीबै छै। नेपाली युवती नुआ खींचब बन्द कऽ के हमरा खिड़की लग आबिकऽ ठाढ़ि भऽ जाइए आ हँसैत पूछैए, बाबू एकटा बीड़ी देब हमरा? डिब्बासँ बाहर कए कऽ एकटा 4 मीनार सिगरेट खिड़कीके ओहि पार हम फेक दैत छियै। ओ लपकि कऽ सिगरेट उठा लैए आ कोचासँ दिया सलाइ बाहर कए कऽ सिगरेट जरबैए। जे हम अपन कोठलीसँ बाहरा जाइ छी, कोठलीसँ बाहरा जाइ छी किया तऽ नारी जातिसँ आब हमरा बड्ड भय आओर डर होइए। कतेक वर्षसँ हमर मोन जाहि एहि आवर्तमे घुमि रहल छल, जाहि परिधिक चारू कात चक्कर काटि रहल छल, तकर केन्द्र छली ई नारी जाति। से सत्य जीवन रुकि गेल छल, प्राण बताह भऽ गेल छल। कोनो किन्नरीक स्वप्न देखैत छलहुँ, जीवनक शून्य पातरमे वर्षा जल जकाँ असीम स्निग्धता, असीम सौन्दर्य, असीम शान्ति संचारित करैत अबैत कोनो कादम्बरी, कोनो महाश्वेता, कोनो लावंगलता सन नारी। मुदा वएह स्वप्न सम्पूर्ण अस्तित्वक समाप्ति हेतु भीषण कन्या बनिकऽ आयल विचित्र झंझावतसँ प्राण, आत्मा, शरीर सबके भसिया देबाक हेतु। एहिठमा एकटा ओ रचना केने छथिन, एहि भाषा परमे राजकमल चौधरी जी रचना केने छथिन एकटा, एक मछली सड़ी हुई। ओ उपन्यास छियै, हिन्दीमे लिखल छै उपन्यास, एक मछली सड़ी हुई। तऽ ई याद आबि गेल हमरा, तैँ मेंशन केलहुँ हँ। विचारने छलहुँ जे स्त्री स्त्री एकटा कातर पत्नी बनिकऽ हेरायल मृग शावक बनिकऽ निकट आयत तऽ हमरा बक्षमे नुका जायत, हमर आश्रय ग्रहण करत, हमर सिनेहसँ पुण्य वृक्ष जकाँ पुष्पित पल्लवित सुगन्धित होयत। शयन कक्षमे शीतल पाठी पर ओछायल पसरल रहत करिया रेशमक लच्छा सन केशपास, टेबुल लैम्पक इजोत, इजोतक हल्लुक आ हरियर पाँखि जेना ज्योति कमलक पात हमर प्रियाक निन्ने मातल आँखिक पकोट पर चित्रादि अंकित करैत रहत। काँच मालदह आमक पुष्ट कोसा जकाँ पैघ पैघ नौका फलक, ताहिपर काजरक पातर पातर लहरि, ताहिपर आलस्यक व्यथाक बरसाती सिक्कीक एकटा गीत। मुदा ई सबटा थिक मात्र कविक कल्पना। सत्य सत्य थिक ई नेपाली स्त्री जकर पतिदेवता कोनो सेठक दरबान अछि आ ई आन युवक सबसँ बीड़ी मंगैत रहैए। सत्य थिक ई रेवती जकर पिता एको पैसा कमाइ नहि करैत छैक आ ई आन लोक सबसँ दुवन्नी चौवन्नी मंगने फिरैए। इएह वास्तविकता ओहिठमा देखऽमे लेखकके अयलनि। कोठलीसँ बहरा कऽ सीढ़ीसँ ऊपर चढ़ि कऽ पंडितजीके कोठलीमे जाइत छी। कोठलीमे एसगरे अलबर बाली भानस कऽ रहल छथि। रेवती आ ओकर दुनू छोट छोट भाय दोसर कोठलीमे सुन्नर झाके सङ्गे गपशप कऽ रहल छथि। आउ कमल बाबू, अहाँसँ तऽ गप्पो नहि होइए, भरि दिन अहाँ बाहरे रहै छी। अलबर बालीके स्वरमे आदर छनि। हमर आदर नहि रेवतीके हमर आदर नहि, रेवतीके हाथमे जे चौवन्नी देने छलियै तकर आदर। ओछाओल पटिया पर बैस जाइत छथि। देखियौ कतेक लाचारी छै। 4 आना पैसा रेवतीके आइ देने रहथिन ओ माछ कीनऽके लेल, आ ओहीके लेल जे छै से एतेक ओ आदर कऽ रहल छथिन, यानी ओ सिनेह बरसा रहल छथिन। लोहिया पर चढ़ल आलू कोबीके झोर देबा हेतु पानि ढारि कऽ ओकरा टिनही तस्तरीसँ झाँपि कऽ अलबरबारी हमरा लग आइ पटिया पर बैस जाइत छथि। कहै छथि, पंडितजी कहै छलाह जे अहाँ बड्ड नीक नीक जकाँ लोकक हाथ देखै छियै, कनि हमरो हाथ देख दिअ। जीवनमे कहियो सुखो लिखल अछि कि नहि? सब दिना अहिना चूल्हिके आगिमे जरैत रहब। देखियौ कतेक लाचारी छै जिन्दगीमे। अलबरबाली कहै छथिन। हमरा हाथ पर अलबरबालीके हाथ राखल अछि। कोठलीमे कोठलीके ओसार पर आन केओ नहि अछि। रातिक 9-10 बाजि रहल हेतैक। अलबरबाली सुन्दर छथि, स्वस्थ छथि, शरीर पर यौवनक सब चिन्ह रक्षित सुरक्षित छनि। पटिया पर खसि पड़ल आँचरसँ शरीरके कोनो अंग नुकेबाक झपबाक प्रयत्न नहि कऽ रहल छथि, जेना समय रुकि गेल छै। स्थान काल गति धर्मनीति सबटा बिला गेल छै। देखियौ एहिठमा बेबसी हाई स्त्रीके की मतलब, ओहिठमा गरीबीके कारण की छै दुर्दशा। कतहु ओ कलमके परमे पर्दा नहि दै छलखिन, ओ जे देखै छलखिन सबटा हकीकत लिख दै छलखिन। जँ हमरा दुनूके एहना हालतमे केओ देख लिअ, एखन देख लिअ, तखन एतबा कहैत कहैत अलबरबाली हँसऽ लगैत छथि। हँ, हँसलासँ शरीरक सबटा रूपरेखा हिलकोर लेबऽ लगै छै। आ तखने कोठलीमे आबि जाइए मधुकान्त, यानी अलबरबालीके बेटा। अलबरबालीके बालक हँसैत बजैए, हम कक्कासँ कहि देबै, हम कक्कासँ कहि देबै। की कहि देबही रे? क्रोधे अभिभूत होइत चिकरैत छथि अलबरबाली। कहि देबै जे कमल भैया तोहर हाथ पकड़ने छलथुन। हँसैत हँसैत 5-6 बरखक मधुकान्त बजैए आ कोठलीसँ भागि जाइए। मधुकान्तक पाछू दौगैत छथि हुनकर माय। हम सीढ़ीसँ नीचाँ उतरि कऽ खेपन मिसरसँ कहै छी, सरकार भात परसि दिअ, भूख लागि गेल अछि। भोजन करै छी, सिगरेट पीबै छी, पान खाइ छी। पंडितजी आ दुखराम एकटा अपरिचित व्यक्तिक सङ्गे घुरैत छथि। पाछू ज्ञात होइए जे इएह महाशय छथि जिनकासँ रेवतीके विवाह हेतनि। हुनकेसँ समय असमय पंडितजी 10-20 टका कर्जा पैंच उठा लै छलखिन। बड़कू ठाकुर कलकत्ता ट्रामवेज कंपनीक लिमिटेडमे 1 क्लासक ड्राइवर छथि। सब मिलाके आमदनी पुष्ट छनि 250 टाका प्रति मास। सबटा केश पाकल, चानन त्रिपुंड, सिनूरक बड़का ठोप, कंठमे तुलसीक बद्धी। वैष्णव छथि, वयस हेतनि 50सँ ऊपर। हालेमे दोसर स्त्री भागि गेल छलखिन। दोसर स्त्री 700 टाकामे हालेमे दोसर स्त्री, पहिल स्त्री कोनो मुसलमान दर्जीके छौड़ा सङ्गे भागि गेल छलखिन। दोसर स्त्री 700 टाकामे किनने छलाह। दोसरो स्त्रीसँ कोनो संतान नहि भेलनि। आब तेसर बियाहके उद्योगमे लागल छथि। मेनका रम्भाके मेनका रम्भाक देश गेल छथिन। वृद्ध आ नीरस तरुणी तिष्ठित अग्रे जकाँ स्वामीसँ लाख दर्जे बढ़िआँ छल स्वर्गक इन्द्रकाननमे स्वाधीनता पतिक अक्षा यौवना बनिकऽ बिहार वन विहार जल विहार करब। बड़कू ठाकुरक द्वितीयाके बुझि पड़लनि। एक राति देह पर किरासन तेल ढारि कऽ जीवनक दीप ज्योति मिझा लेलनि। जरि गेली, सती भऽ गेली, मुदा आन पुरखक संगे अभिसार आ अस्थि नहि बनली। प्रोफेसर शैलेन कहै छलाह जे इएह सामंती जीवनक आनन्द आ ऐश्वर्य थिक। स्त्री घरमे चिनवार लग सड़ैत रहए, जरैत रहए, मुदा हर्जा नहि, मुदा कोनो हालते ओ आङ्गनक देवालसँ बहरा नहि। सुन्दर व्यवहार, सुन्दर पुरुष, सुन्दर शरीर, सुन्दर जीवनक कल्पनो नहि कऽ सकैए, इच्छो नहि कऽ सकैए। ई छलै नारीके स्थिति। आ मिथिलाक जीवन एहि भग्न होइत सामंती जीवनक परम्पराक उदाहरण थिक। हरिसिंह देव देवीय पंजी प्रबंधक, सभागाछीक भीड़, बराबरना भोज, सौजनिया भोज, गाम घरक भयानक पर्दा, परदेश आ सिमरिया, बैद्यनाथपुर, जनकपुर, सिंहेश्वर, सोनपुर, गुलाब बागक निर्लजता आदि सबक सामंती व्यवस्थाक परिणाम थिक। जतेक ई चीज देखेलखिन हँ राइटर, ई सबटा जे छलै से ओहिठामका अखनो जे छै से दृष्टिगोचर होइ छै। एहिमे जेनाकि बराबरना भोजके ओ चर्चा केलखिन हँ। मैथिल कतबो जीर्ण शीर्ण अवस्थामे रहत, लेकिन जखन ओ अवसर अबै छै तऽ ओ ओकरा चारू तरफसँ अपदस्थ कए कऽ लोक करबैए दै छै आ ओकर परिणाम ई होइ छै जे ओ आओर गरीब भऽ जाइ छै। मैथिल जाति आदि जनकक युगसँ सामन्तवादक अग्रिम पूजक रहल छथि। मैथिल दर्शन, मैथिल कला, मैथिल साहित्य सब सामंती। मैथिल माछ, पान, सुपारी, मखान, ई सबटा जे छै से मैथिलके पहचान छै। मैथिल आर्ट थिक। मैथिल श्रृंगार आर्ट, भोजन आर्ट, शारीरिक ऐश्वर्य, मानसिक विलासताक आर्ट। ट्राम ड्राइवर बड़कू मिसर, पंडितजी आ दुखराम हमरा कोठलीमे आबि कऽ बैस जाइत छथि। या हमर कमलजी थिका, बड्ड पैघ कवि छथि, समाजमे बड्ड आदर मान छनि। पंडितजी हमर परिचय बड़कूके दै छथिन, ओना हमर भागिन लगता गामक सम्बन्धसँ। गप्प आरम्भ होइए। फिल्म कठपुतलीके वैजयंती मालाक नाच गानसँ लऽ कऽ रेवतीके विवाह धरि दुखराम एहि यज्ञक घटकराज छथि। हँ, बोलके मुँहमे सजबैत बजबैत छथि। हम तऽ इएह कहब ठाकुर जी, अहाँ एहि छौड़ीके उद्धार कऽ दियौ। आब देखियौ एहिठमा ओ एक तऽ बुढ़बासँ विवाह हेतै, परञ्च ओ ओहि बुढ़बाके कहि रहल छै जे अहाँ एहि छौड़ीके उद्धार कऽ दियौ। पंडितजी जोर जोरसँ रेवतीके शोर करै छथिन। खेपन मिसर तमाकू चुनबैत हमरे लग आबि कऽ बैस जाइत छथि। राति बढ़ि रहल अछि, डूबि रहल अछि, टहाटही इजोरिया, आब अन्हार भऽ जायत। रेवती केबाड़ लग आबि कऽ ठाढ़ि भऽ जाइत यए। की कहै छी बाबूजी? इएह हमर बेटी थिक ठाकुरजी, पंडितजी बजै छथि। रेवती ठाकुरजीके प्रणाम करियौन। घरमे आबि बड़कूके प्रणाम कऽ रेवती उनटे पैरे भागि गेल। प्रणाम करैत काल रेवतीके चेहरा लाल भऽ गेल छलै, आँखिमे विचित्र तिरस्कारक भाव छलै। किछु काल बैस पान खेलाके बाद बड़कू ठाकुर पाछा पाछा दुखराम पंडितजी अपन मिसर चल जाइत अछि। केबाड़क दोगमे ठाढ़ि भेल रेवती हमरा चौकी लग बैस अबैत अछि। हम बड्ड उदास भऽ जाइत छी। रेवती कहैए, कमल भाइ चाह आनि दी की? तऽ बेस श्रोतागण, एहिमे देखलियै बेबसी, कतेक बेबसी छलै अपना मिथिलाञ्चलके नारीके, जे ओहि बेबसीके कारण जे छै से एकटा रेवती सन जे ओकर अवस्था 17-18 वर्ष अवस्था हेतै आ तकरा जे छै से ओ 50 वर्षसँ ऊपरवला लोकसँ विवाह कऽ देल गेलै। तऽ अपना मैथिलके जे छलै से ओहि टाइममे बहुत, हालाँकि विपन्नता तऽ अखनो छै, अखनो जे छै से बहुत बहुत विपन्नता छै, परन्तु ओहि टाइममे बहुत बहुत विपन्नता छलै। आओर कलकत्तामे जे जीवन जीबै छलै लोक, ओहिठमका जीवन बहुत कष्टकर छलै। तऽ बेस ई कथा कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जीके कथा अहाँ सबक समक्ष रखलहुँ हँ। संगे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा चैनल पर तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लिअ आओर सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। अपना मित्र मण्डलीमे एकरा सनेस रूपमे निश्चित शेयर कयल करू। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। हम सब कहै छी अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।